छियै लग पानि पीबे ले पी पी तऽ प्यास लागल हेबे जा केला नहि पियै छै होबे तऽ करै सानी केना हुलकै है बुझाइ माछी हरान करै ताहिसँ हुलकै पकड़ी के पानि हमर बकरी के गेल पता खुआबै छै आइ अपनो के खुएबै तबो होतै ने। दीदी, आ हम अपन बकरी के खिबै छलै, उ खा लेलकै तऽ की भऽ गेलै? ओकरो पर खिया देली लुखन। नहि नहि, फेरो घर वाला कहत जे ओकर बकरी के कैल खुआबै छै। दीदी, एगो बात कहू? हँ, कह ने, कथी कहै छ? भैया, अहाँ ओकरा पर केना ने बजैत रहै छियै तो घड़ी? ओना कैले बजै छियै ने से अपन घरे वाला से पुछिह, हम सब पागल नहीं छी। दीदी, हम ओकरा से कथी पूछिए? ओकरा से पूछली तऽ ओ कही तू नहीं बुझबे, तऽ ओहि दुआरे अहाँके पूछै छी। कहू ने, कथी भेल? देख कनी, तू ओते पूछै छ ने तऽ हम तोरा कहै छियै। ई सब छोटे छोटे छलै तऽ हमर साउस ससुर गुजरि गेल। कम से कम एकरा की कहै छै, भुलाके ई बात बुझबाक चाही, हमर बड़ भाय बाप दाखिल यऽ, ओते करैए। जहाँ तक मर्दबा पढ़बैयोके कोशिश केलकै एकरा, की कहै छै, भुलाके, ओ नहि पढ़लकै। जेना आवारा गुंडा लफुआ सब जे होइ है ने, तकर संगतमे पड़ि गेलै। आब तकर संगतमे ओ पड़ि गेलै तऽ ओ पढ़तै तऽ नहि पढ़लकै। तऽ कहलकै हौ, नहि पढ़लकै तऽ कमसँ कम खेत बाड़ीके काम करतै ने। तऽ खेतो बाड़ी लऽ जाय मर्दबा ओकरा जे सिखेबै कहिके, लेकिन ओ नहि सिखलकै। अहिने जाय आ कहै कि कोनो न कोनो बहाना लगा कऽ, भूखे लगल यऽ कि प्यासे लगल यऽ कि झरे लगल यऽ, बहाना बना कऽ भागि जाय। आब कह, ओकरा नीके खातिर कोनो चीज सिखबै ने, खराब खातिर तऽ नहि। दीदी, कोनो चीज नीके लागी सिखबै ने, खराब लागी थोड़े ने केओ सिखबैत रहे। हँ, तऽ उहे बात सब ओकरा ने बेजा लग बुझलह, ताहि खातिर मर्दबा आब ओना जे ओकर चालि देख लेने है ने, ताहि खातिर ओना बजै है। ये दीदी, बुझली भाई गलती करके तऽ भाई पर पिताए, आ हमरा पर तो घरे केला पिताइत रे भैया कहियो? तोरा पर केना नहि पीते तऽ? आँय, तू आबिते महा सीना सीना गेल सटबै लए तऽ ककरो पित लहरतै ने। आ ओकर मन छलै हम अपन भाईके की कहै छै धूमधामसँ बियाह शादी करी। से कोढ़ीबा तोरासँ लव करै छल तऽ कहबो नहि केलकै से हमरा बियाह शादी करि दे कि कुछो, तऽ पित नहि लहरतै? दीदी, आब बुझली हमरा सुनबू तऽ गलती भऽ गेलै, तऽ आब उहे बात लऽ कऽ कते अथी करै छियै। हे दीदी, एगो बात कहू? एना जे झगड़ा करैत रहै छी ने तऽ हमरा एको रत्ती नीक नहि लगैत रहै। आ मिलजुल के रहू ने सब कोइ। हे कनिया, मिलजुल के रहे वाला ने बात नहीं कर। अखनी ने भीन छ ने, उहे बढ़िया छ। कम से कम एहे में ने उ जिम्मेवारियो बुझते कथी हुए है, नहीं तो आइ तक उ जिम्मेवारी नहीं बुझलकै। हम सब कते दुख काटि के ने काम धंधा करै छी, खेत बाड़ी करै छी, उ चीज उ कहिया बुझतै? दीदी, आब ई बात नहि बुझतै तऽ केना घर परिवार चलेतै, कहियो तऽ पहिने। हाँ कनिया, आबू जे उ बुझि लेतै ने तऽ भैया ओकरा कहियो कुछो नहि कहतै, बुझलह? पहिले ओकरा डाँटो दै तब हमरा कहै हे बुआ सब खेलकै, बुआ सब खेलकै, तेना करि कऽ ओकरा बड्ड माया है दुनू भाय प्रति। कथी कहू दीदी, हमहूँ बहुते समझाबै छी, बाते नहि बुझे। आ दीदी, कथी कहै, बौआ के कतऽ हॉस्टलमे थैये? धऽ एलियै ओतै जनकपुरमे। कहलियै कि एतऽ संगत साथीमे ओहो बिगड़ि जेतै, ताहि खातिर दऽ एलियै। हे दीदी, हमरा बौआ के देखे बहुते मन करे। हम बोले चलू ने एक दिना। या ने, सुनऽ ने, शनि दिन कहलियै यऽ भैयाके लाबि दै लए, कहलियै अयतै। अयतै? हँ। हमरो भेंट करा देब नीक। हँ, तऽ अङ्गने मे रहतै तऽ भेंट कऽ लिहऽ ने, कैले बजतै नहि? भैया बजतै। देख के डर लगै। डर तऽ हमरो कखनो काल लगैत रहै, थरका दै है। आब कथी करियै, ओहिने है तऽ ओहिने बनि कऽ रहऽ पड़तै ने। अभी भैया कतऽ गेला? गेलै खेती सब। ठीक है, चलू। हाँ, एना सुन ने, आ बकरी कथी करि देलक? पानि पिए है तऽ पिए है, नहि तऽ बाल्टी धऽ दहो। हेतै, हम कनि हम धऽ देब। अबै छियै। हेतै दीदी, जा पानि पी ने, पी। पनिया कच के खेत तऽ कते मजा लगी काम करे में। आ सझिया में जाउ हम काम करे, माथा छल हमर खराब। ओकर बात करती आ ओकरा में रहती तभी तक हमर बियाहो नहीं रहत भेल। कहती सार विदेश जो कमा के आ तब बियाह करिहे। कनी मनी काम चेक कऽ लेबै तब ने घरवाली सेवा कर। कभी गरम तेल पकाओ आ टंगरी सबमे कनी बढ़िया से जाए तब ने मजा लगतै। खाइ गेलै बुझाइ, तैयो कऽ लै छियै, कऽ लेबै तऽ ठीक रहतै। आब गहूँम बाग भऽ गेलै। आब टेंशन नहि है, काल्हि खुमा दंग धऽ देबै आ तब अपन निचेन भऽ जेबै खेती पातीसँ। तब कनि दिनमे पटबऽके टेंशन रहै छै तऽ पटा देबै। केना रे बुला? हाँ। दंग दै छियै? हाँ भैया, दंग दै छियै। हकमै छै आ थाकि गेलै बुझाय। नहीं नहीं, एगो दूगो दंग दे में कहू हम थकबै? हौ, एहन एहन तऽ हम 100 देबै तैयो नहीं थकबै। जोरे चिकन मुहा साले, आब कैला थकबे? आब तऽ अपन काम हौ ने, तऽ आब नहि थकान होइयो। आ पहिले जे हम जे कहै करऽके लागी तऽ कहै छली कथी, भैया बोलू धिया पुता सब बोलू काम करबे हे सार कहीं के। कहि दै छियौ, बेसी गारि नहि पढ़ा, बुझला नहि? आइ हो आ काम करै छी तऽ तोरा जरनी पड़ी हो। जरनी कैले हमरा पड़त रू? आँय, करै छै तऽ आरो बढ़िआँ बात, काम करै छै तऽ। लेकिन एकेटा बात कह, इएह जे जर साँझमे जे करने रहिती तऽ तोरा हम बात कहनी कहितियौ, गारि बात पड़ितियौ? जर साँझमे, जर साँझमे हम केला काम करती हौ? कहूँ हमर बहु बेटी रहे खाय वाली से, आब तऽ घर वाली एगो भेलै तऽ कमाइ तऽ पड़बे करती ने, ताहि दुआरे एलै खेतमे काम कर। अरे चिकन मुहा, सोच सोच तऽ तोहर महान व्यक्ति वाला हो। तहिया हमर घरवाली रहे ने, तऽ हमर घरवाली रे चिकन मुहा नौकरियो करो तोहर ने, खानो बना के खाय लए दौ ने, आँय, तब तकरा देख कऽ तोरा डाह पड़ो से हम कैला कमाओ? तोर सार चूरू भर पानी में डूब के मर जो। हम एहने केला सोच चूरू रखते। भर पानि में डूब के मरू, तू मर जाना। आ कहि दै छियौ, बेसी तू हमरा पीटा नहि न तऽ एके कोदारि में हम हाँ दूगो बना देबो। नहीं छियो तोरा में हम, बुझला ना? ऐसे पहले लेकर पीट देबो तऽ साहस कऽ लेबो। आब तोहर एगो दाना नहीं जानी छियो, एक थप्पड़ नहीं साहस करबो। अपना मेहनत से कमाई छियै। हटा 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 हटा, काम कर दा। एहन भाई छै ने तऽ सार नहि नहि टाइमे रहितो सार कतौ बिलगा देने मारि पीट के, बुझली कि ने? केला नहीं हम बिलगा नहि देला? जानलियो। कैला नहीं बिलगा देला? तोर सार कहीं तोरे सदन भाई सब कहे सार माजिल फाजिल रे, सार फाजिल छले तू ओहनो। हाँ, हम छी फाजिल। आ हम जे कहूँ छोटे में जानतियो कि तोरा सन भैया है तो हम छोड़ के चल जीती जी, हम हमर मतार बाप मर लेते ही। ए सार, चल जो अखिन, तो लाज होई एतनो तऽ चल जो। और कैला जाहो बेमनमा? ये तो चाही चा कि भाग जाए, सर संपत्ति सब हमार सब हमरा नाम पर भ जाए आ हम बैठ के खाए, उहे तो बुझी छा। भागि जाए से जे सोचतियो हम ताहि दिनमे ने तऽ छोड़ ना, एतेटा जुआन नहि कऽ दैतियो, बुझली ने? जा जा, बेरिया भ गेला, बेसी प्रवचन नहीं दा, भोर के दी। जा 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 जा, हमरा काम भऽ कर। गेलै तऽ आब हम तोरा कोनो बात केला कहब? कोइला कहबा? ठीके है, चल ना, चल ना, घरे नहि जेबही तऽ आब? ई कहीं के इहे क के जाय छी। सर तो मुँह में मारि देती, मारि देती तोरा सन भाई के। सार कहीं के पहिले शुरुओ नहि भेल रहै छलै आ छिटकान मारि दै छलै कि भैया है, भैया करबे करते। आब सार के अपना पर भेलै तऽ एतने दूर है, भूख पियास सब मिटा गेलै। मेटती नहीं त कह दै छियो, बेसी हाथ नहीं बढ़ावा, कह दै छियो हम हाथ के आब लगाम लगाला। मर मियाँ अहाँ कहीं के चिकन मुँह मुँह चिकन आ भीतरी में कैंची कपटी सार के नन्हेटा सा रहे। रहती नहीं, तोरा की जाय हो? कर कर। तो करबी नहीं बुआ जी, हमर दिमाग खराब केने हम तो। केना मेहनत पड़े है कि नहीं? कुछो नहीं पड़ी है। अखनी केला बुझे तो? हमरा बड़ बढ़िया लगे कर। तहिया तहिया बुझाइत रहै छलो कि भैया हमरा रहलो माने नहीं है। शहर की एतने करै छी जे तऽ करेजा जे दू टुकड़ी होइ है, दू टुकड़ी आरो बुझाइ। हम सौंसे खेती बाड़ी अकेले करबी तऽ मरि जतै सार, बीमार पड़ि जतै घर में। तेहन है छाती फटी तऽ फाटत है, आरो फाड़बी छाती, आरो देख देख के काम करबी भरि दिन भरि दिन। क्या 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 कतऽ कतऽ जाइ छै? हैं हैं तोरा ओहि दिन सही समझा देने रहियो। हैं, हमरा घरे नहि कबिया कहि का कैला जाइ छी? कपड़ा दिया आयल छलियै या। ई कपड़ा दिया छली, कोनो जरूरी नहि। चल उल्टे पैरे निकाल। है, तोरा घरे आयल छियै कि हम अपना दीदी वाला आयल छियै? ई दीदी घर आयल है जरा, दीदीए बाप के घर रहे। चल, गेला कि नहि गेला? दीदी के बाप के घर नहीं तो दीदी साई के घर है। गई दीदी, देखी ना बड़का जीजा केना करे। हाँ हे, बड़का जीजा कहला था कि मारि फाटि सब मुंह के हम पिज्जा बना देब। बड़का जीजा करबे रिश्ता जोड़े ले जा। देखै छी का दीदी केना करे हौ। जा, कथी केना करे? भैया ओना केला बजे है? कैला ये हमरा घरे कैला यार, ई क्या है? हमर बहिन कपड़ा दिया आयल है। बहिन है के कपड़ा दिया आयल है के? चल। डिबिया 10 पैसी जी का नाचल फिरैया, नाचल फिरैया घर के भाई घर नहीं रह देलक सार चिकन मुँहा जे नहीं केलकै से फैजल हवा साले। हे, कतऽ छियै? कतऽ छियै? ए, मरि गेली गे गे? अइलियै। हाँ। नहीं सुनाइत रहे एक बेर में। भैंसी घर में छलियै, अथी दै छलियै। अंगने में रह। हाँ, तऽ अंगने में छलियै यौ, तब इहो कहै के बात है? के कहाँ अंगना में अबैया, कखनी कोन सामान गायब भऽ जेतै से कोनो गारंटी है? कोई एलै, ओकर बहिन ने ले देखै छियै। हे, हमरा भाई के तऽ हमरा से छीन लेलकै। कोन ठीक घर में से कथी छीन के लऽ जेतौ आब से कोनो गारंटी है? कथी छीन के, कथी छीन के लऽ जेतै? झूठे कनि माखन है। आ हमरा पारा हाई नहीं कर। ये ने लऽ जेतै, हम अंगने में छियै, भेलै कि नहि? हाँ, नजर बना का आ गोदिया विचार नहीं करिया, मेल मिलाप ओकरा से ओहन से उर्री ढर्री से कोनो रिश्ता तोरा नहीं राख के हो, सेहो बात दिमाग में बैठा ले। ये हम पागल छियै? हम कैलो रिश्ता रखबै ओकरा से आँय? खानदान व्यवहार नहीं ठीक है के से खानदानी घर के रहते तऽ एना एके बेर चुपे चापे भागि कऽ नहीं एतै, सेहो बात के कनि विचार करिए। तऽ आब ओकरे कहै छियै कि अपनो भाई के कहबै आँय, भगा के लायत तऽ कोई भागत नहि, हमही रह कि आ दोसर। देखी देखी, फेर बदले जेहा ने सेहा बात। उ सार हमर भाई हेबे नहीं करे चिकन मुआ। हाँ, तऽ बुझियौ ओहो दिया ओहो बोलू हमर दियादनी नहि है से ने भेलै। उ माजिल है सार, हमरा मन से फाजिल है। हमरो मन से फाजिल है, भेलै ने? खाना लगाओ, हम गोर धोइ छी कनि। होतै। आगे बहिन, घरे तऽ केओ देखलको कि नहि? नहीं भौजी, जो जखन तो घर से निकललो यहाँ एगो कपड़ा कसली हो आ हमहूँ निकल गेलियो। नहि देखलको? नहि। नहीं देखल के। भाभी केना है गे? हाँ, ठीक है। हे बहिन, बेग आन आ चलि जेतौ घर, नहि तऽ केओ देख लेतौ की। हाँ, जाइ छी। आ कम जो भौजी देख लेती हमरा नहि तऽ हमरा बड़ गारि पड़त। हेतै, जो। जाइ छ। हाँ, जाइ दीदी, एगो बात कहै छी, देखू तऽ हमर बहिन धिया पुता है आ हमरा बहिनके खूब डटकारै छलै भैया। एह, तोहर बहिन कोनो कम बजै छ? ओहि दिना आबै छै तोरा से भेंट करि कऽ जाइ छलै तऽ एक रति बाजि की देलकै भैया तऽ ओ मुँहे लगल बजै छलै। दीदी, अभी ओ धिया पुता, ओकरा बुद्धि नहि है। हाँ, बुद्धि नहि है ने तऽ अखनी तोरो से तऽ निमन से बात नहि करै छै भैया। अखनी तोर कोई खानदान चलि एतै ने तऽ तकरो से तेहने बात करतै। कोनो बात नहि, लू ने तऽ। ओहि बातके लेल दुख नहि राख मनमे, हेतै। बुझलहक? दीदी, नहि दुख रखबै। आ कथी लऽ कऽ एलै बहिन? नहि दीदी, कपड़ा पहिने ला कभी घर से आनि दे। हमरा कुमार में कपड़ा सीते छलै ने, तऽ हम कहलियै जुटे केला पैसा जियान करते, कपड़ा आनि तू आनि देलकै। नहि नहि, एगो चिकन मुहाके कहितहुँ ने, कमसँ कम पैसा खर्चा होतै तब ने भक भक आँखि सुझतियै। कैले मंगा लेल है आँय? कहलियै जुटे केला पैसा जियान करी। तू तऽ ओकरा अखनी से मन चढ़ेबऽ ने तू चढ़ले रहि जेतऽ, काम काम प्रति ओकरा ध्यान नहि रहतै। गेल है दीदी, ओ गहूम जे बाग केलकै ने तऽ कियारी बनबे ला गेली खेत में। ए चल, बढ़िआँ छै, ओहिने काम करैत करैत अपन जिम्मेवारी बुझि गुब्बा हो। तखनी से बात करै छी, मतलब खाइ में घट घट। ठीक है, जाओ ना। बवंडर खड़ा कर देते। ठीक है, जाओ। सर, हम जे काम करै छियै तऽ हमर भैया तऽ एगो हेबे करै जरनिया आ ई सार जे है 4-5 गो हमरा खेत ला, तहु सार सबके जे करेजा फटी दू टुकड़ी कि केना अभी खेत में काम कर रे सारे। हम खेत में नहीं काम करे आ भूखले मर जाओ आय, नहीं कमाएब तऽ हम कथी खाएब तब? जीजा, केला बजै छ? नहीं, वो हने दुश्मन सार सब हमर मारकुन लागल है लाइक के हमरा। कथी कहलते, कथी भेल? नहीं कतू, तोरे घरे गेल छलियै अगर दीदी के कपड़ा दे लागी। ए, तऽ कपड़ा दऽ देल हो? हाँ जीजा, दऽ देलियै है, लेकिन तोहर भैया नहीं निमन आदमी छ। नहीं निमन आदमी छो? कुछो कहलको भुटकी तोरा? घरे में ने पैसा दे छल ग। तोरा घर में नहीं पैसा दे छल? हाँ हो जीजा, नहीं पैसा दे छल ग घर में, ताहि दुआरे दीदी के हल्ला कैलियै तऽ दीदी लऽ गेल ग। ठीक है सर के। अभी तू कतऽ जाइ छ? दऽ देलियै कपड़ा तऽ जाइ छी आब घरे। घरे? हाँ। जा, तू सीधा घरे चल जा। आ एगो बात सुना। हाँ। तू एते जाते रहिया, कोनो सार से नहीं डराय के है। तू अपना जीजा वही अबै छ, बुझल ने? हाँ, उहे बात कहली तऽ हमरा मारि कुने के डांटी छल। अच्छा ठीक है, तू जा आराम से। सार हमरा नहीं मेहमान के रोकत, जाय दे कनी घरे आइ तब देखबी छी हम सार के। साफे दिमागे नहीं एकरा कहैत रहै छी कि जतने एके टाइम के बनाओ दुए गोरा के लागी जेहन भेलै तऽ बढ़िआँ भेलै ने। ये बनि गेलै, सब दिनके आदत छलै बनबैके 3 गोरा 4 गोराके खाना, तऽ आब 2 गोराके बनबै छी तऽ कनि बेसी चाउर दिया जाय। बेसी ठेकाने नहि है के 2 गो आदमी के बनेबै तऽ कतने देबै से भऽ जेतै एके बेर में। तऽ ये ने सुनू, रातिके गरमा कऽ खा। हाँ वएह तऽ आदत हो, गरमा गरमा के खेबै। भुजि कऽ खेबै? भुजि के हम नहि खाइ छी भाइ, भुजि कऽ गैस बनि जाइए। तऽ की भए गेलै, एक दिन जियानी होतै तऽ कथी भैंस कथी कऽ देबै, खिचड़ी बना कऽ धऽ देबै। खिचड़ी बना कऽ दऽ देतै। आ ई खाली पूछि लियै दऽ दियै। केकरा केकरा? नहि ककरो। फेर मौगी तोहर देखै छियौ, तोरा मन हे कथी कि केना के मिलान जुलान कऽ ली। मिलान जुलान के बात नहि आब, एके अंगना में छलै तऽ अहाँ से पुछलियै पुछलियै से बात। हाँ कोई पूछे नहीं तू पाछ लागल जो पाछ लागल। केना नहि पूछे, पूछे नहीं से। हाँ पूछा पूछी करै छियै? नहीं उहे कहलियै पूछे नहीं है से, पूछबे करते। चल जाओ घर से हम। नहीं घर से कहलियै चुप ना, कते कस हल्ला करै छी तो। हल्ला करै छी जो सवेरे सकाल काम कर। करै छी ना थोड़ी। माल जाल के घर के थैर उर के खरर जाइ छी गो फेर दिया घर में। ओकरा जरे हम ई दिमागे नहीं साफे मुगी साफे दिमाग नहीं है। काल्हि के धिया पुता एते चलाक भऽ गेलै आ एकरा अभी तलिक दया माया छिते है पागल कहीं के। अतः छियै मुते कोदारि धरि कऽ साड़ी एक कैसे हम फेर छेने अबै छी। कथी भेल? हे भगवान, ई तारा घर फिनक खुले रहे, कथी भेल एकरा थाहे नहीं मालूम लगे हे। हम नहीं छोड़ा तो दुनू भाई में होइत रहे हटो घरे भने फिनक से त मार खेते बजर खसवा तब इसका छूटते एकरा। नहीं नहीं तोरा मन में की हम से पहले ला भैया बैठा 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 उठा हम नहीं आयल छी आइ सार भाषो बिसरि गेली के छियो हम के भाषा हम नहीं छी बिसरब भाषा कथी कहै तू छी? हमरा बिसरेला तऽ रेकार कैला मारै छी रेकार रेकार आइ निकलि गेल हमरा मुँह से आइ नहीं कहता हम सब तोरा कहो गौरी छियो कि हमर कोनो कदी कि नहीं नहीं हम तोरा गौरी हुआ आइ से पहले कहा था कोई आंगुर बांगुर के अंगना में आबऽ देबै से नहीं सोच। उ आ आंगुर ओकरा खानदान के उ आंगुर बांगुर है उ आदमी नहीं है। हेबे करू सुगर मुइया। देखा देखा कनी मुँह ते अपन मुँह ते न तते चिकन है। एकटा हो भुल्ली सुगर आ एकटा हो करिकबी सुगर आ तू सर ओकर चरवा छै चिकन मुहा मगर मुहा आ ई अपना जे एगो घर में जे करिकिया भैंसी से पल नीक है पोसने नीक है नीक है हाँ खानदानी है भैंसियो से कारी होते है तो है हमरा लागी है। आ हमरा कहबी देखी नीचो दूध के धोइल है तू बुझलह? तू हमरा ला बकवास कैला करै छै? बकवास अइला करी छो कि हमर नहीं नमान कोनो अभी तो तू केला भगवी छो के सार नहीं घर है कि धर्मशाला है कि कोई आओ आ जाओ सनम रहते हैं लागल। नहीं नहीं वो आन बिरान लोग है। हाँ हमरा लागी आने बिरान है। हाँ तो अब तोरो कोनो नहीं नमान देखी छी केना हम उठू कर दै छी घर में देखी छी यह ने चलती तो चल दह चल दह चल दह ना तोरो बहिन अभी तोरो सास सब अभी आवत ह कहीं का आवत ह। देखियो कहै नै छी सार के बुद्धि हमर बहिन त एकर के भेलै? बहिने भेलै दीदीए भेलै कर ने। है क्यों नहीं हब हमार है कहिया मानला त हमरा क्यों कहिया सब तो सार झरेके के बात कहि हाँ त घुर मुआ छली रुसना छली मोगियो के ओते कैंची कपटी नहीं रहे लागल तते कैंची कपटी तोरा लागल। बात के पसंद करतो सार तोरा। भौजी भैया के समझा दियो। आइ कथी खाजी हो किया छी अब आइ कथी एकर बहिन आयल छले तो दूरे बसे छले घुरबी बढ़िया बात बुझाई अहाँ के। हां त ओइ दिन मुंह लागल बदले देखा के घुरल मुंह लागल ई कुछो करे होती तब मुंह लागल बसते न त हमरा सार वो नहीं है। ना सार के लागी त घर में लाग कुकरो बैठ रे सार सार के लागी हमरा संगे मार करबा ले ना मार कर ना। तू पहिने मार कहे कर ना। गोर पर से लात हटे हटबे लागी गोर पर से लात धरा भी है जा ना हो ना नोचै छ। कान तर में जे धरबो ना तो 6 महीना नहीं 6 साल नहीं नहीं रुकू ना बड़ बर्दाश्त के लिए हम फिर छायला नहीं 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 फिर छायला सार के लागी मार कर हाँ। आय भऽ गेलै हम नहीं आवा देबै के के ने तू आबे देबो नहीं आवा देबै के ने आबे देबो सार तू अपन अलग दुहार खोल ले के ले अगर अइया अइ माय अतै सब अतै अइ माय अतै अइ मा अइ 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 मा अइ मा बुद्धि देखियो ना कहे बोलू तोहर बहिन अत हो नै सब दिन त तोरे कथि के मानी हो कहिया हमरा वाला के लेके मानते निमन रहत न। घर बंद करे छलिए, आय ओकर दुख में साथ दे छलिए। हौ हौ, एगो बात तू हमरा कहा था, रक्षाबंधन सन सन दिन में भरि मन रसगुल्ला खाइ छला, आधा दे छलो आधा। हौ अभी छलो जे उ राखी बांधा एने सुना तो तोरा लग लागी जीन्स पैंट कपड़ा जूता हर एक चीज हमरा लगे गंजियो तोरा कुछ लागे नहीं। ई बोलू ई पसंद कुछ नहीं। नहीं है, बोलू कुछ हमरा नहीं। लागे सस्ता वाला लाइफ देने हम है, त पहिने दै छलियै, फेंक दे छले। मन पतियावे ला आनि दै छलै, मन पतियावे ला। यार सुसना जे सुसन्याल जेना रहै छलै, सुसना वाला लोक नहि होइए तऽ सुसना आल जिका पड़ल रहै छलै बिछान पर, आ कोई अबै है तऽ केकरो से माने मतलब रहै छलै इंसान के। कैला? रहै छलै, अहाँ तऽ छलियै, रहै मानी छलै। तऽ हम हे नहि कादुन, उ बज बजेबे नहि करता, हम बज बजा। हौ राखी बंधन वाला बात जे करै छी ये, हाँ। तऽ आयल रहै चौक पर आयल रहै तऽ कहली दो लाइब लही दीदी के, तऽ गेलही तू। एक रात गाड़ी के चाबी मंगलो तो तू कदी कहलो कि गाड़ी में तेल नहीं है, भरा के आन गा, हमरा लग तभी ढोवन नहीं देखियौ रहे। ये कते घर कहू। वाली के दिमाग में कते कते झूठ, एकरा हम तेल आ गाड़ी वाला बात एले रे। हाँ। गाड़ियों में तोरा भिड़नाई नहीं होतो, भ गेलै गाड़ी वाला बात एले रे, गाड़ी में नहीं टच करिया। अपने माने नेउती भिड़नाई देखी छी के रोकी है, देखी छियै। तोरे बियाह में गाड़ी देने रा, अहाँके बियाह में देलक गाड़ी? तोरे बियाह के गाड़ी है उ। तू कते दहेज में तोरा 2 लाख रुपया मात्र देने गाड़ी के, 1 लाख रुपया एक्स्ट्रा छपाइले तब किनाइले गाड़ी है। तो तू कमाई गेल रहिए? तो हमर बापे कमाइने है ने, रौबा वही में हिस्सा होती है हमारा था। भैया कमा के लेना छल। हम अपन पैसा भेट के लेने रहिए नहीं है। आब उ तो सझिया मिलिया ले, उ अपन पैसा नहीं होय है। नमसारी होत बला। तो तू केना मन बुझाइ हो? नमसारी है एकरा नाम से गाड़ी में से फाट ले हमर दे। बाप देने है से प्रूव। हाँ, त एकरा नाम पर नमसारी नहीं तो देखी छी केना चढ़ली, सारा गाड़ी में आगि फूकि देबै हमने चढ़ली, फूकि देबै, चल फूकि देबै। सार गाड़िया लागल तोरा फूकि देबौ। बुझली ने? देखी छियो। घर में एक बात, हमरा बिना इजाजत के कोई नहीं प्रवेश करते। छी पहले ओकर घर नहीं है, ओकरा फाइट के दिन तो अपन घर में नचबे करो, कुछो करो, अहाँ के कोन मतलब हाँ, है? तो से है बढ़िया लेखा समझाओ, बढ़िया लेखा। गोबर है दिमाग, ओहो अपनो खर खानदान को एते हमर तो ओकरो नहीं उठा पद दे कथि करबै, बेसी बुद्धि कत गेल है। तू ओकरे बोली बोले छमौगी मोइ ललकाओ। ये ओकर बोली नहीं बोलै छी, देखै छी गाना तो बजि गेल, बाजैत बाजैत दिमाग नहीं नहीं चिकन मुइया के छाल लागि गेलो तोरो। नहीं हमरा चिकन मुहा के नहीं, अहाँ के छाल लागि गेल। नहीं चिकन मुहा के नहीं, चिकन मुइया के छाल लागि गेलो बुझाय। मुइया के? बुझाय हितिन मितिन भ गेलो। नहीं भेल है, नहीं भेल है, कनी चलू बाहर आ घुमि के अबै छी। आ भ जेतौ ते घड़ी काटो देबो हम। अच्छा काटि देब आ धरती में दफना देब। हाँ तो से बात याद रखिए, बाहर नहीं टपते तो नहीं टपते। आ गाड़ी वाला बात कलके है ने, ओते फरिया लेते रे मर्दवा के बेटा छता या फरिया ले हमरा लग गाड़ी ल। गे my गे हो बाहु, लोग सुनते कथी कहते कथी कहते। जहिया से और बियाह कर के एलै एहि दुनटा तहिया से घर में हर हर खटखट हर हर खटखट। हमर दियादनी तो बड़ सुंदर है, यह दुनू रावण है, क्या ने गेलै कहै छै बियाह करे है तो मोगी मोगी आबैत में घर फुटि जाय है, हमर मर्दबे सब फोड़ि दे है घर। हाँ हम छी वही बाप के बेटा फरिछा लेबी की हट ना। हे बात करे छौ आइए, जब ओकर गाड़ी है उ पैसा फेर त आही सकला मांग छिको तो बहिने। हिस्सा हां मंगबै आधा के लेबी, आधा के आधा छोड़बी नहीं। आइए छोट से पाल पोस के बड़का कर देलक ताके कोन अधिकार मांगे को तो बहिने। देख तू हमर माइंड निशन को जतने कहछु त घर में जो एनी सुन करत छम हट्टो घरे हर हर खटखट करबे ने त हम नहिरा चले जेबै, छोकारी हम नहीं रखब, दिमाग एकदम झगड़ा करते हट्टो घरे ई हर खट ने कोई विसा जाए बुझलिए। देख हम जे करै छी से हमरा कर दे, तू बात बुझ। हम कुछो नहीं कर दे बुझली ने, जब ओकर अथी दहेज में देने बाकी ने ओकरे बाकी रह दे बुझलिए। जब अहाँ के औकात है ने त बाइक किन के देखाओ तब हम बुझे बाकी मरता छी, झूठ के दोसर के सामान पर लोभ करे चाहिए। है 2 कट्ठा जे हम अभी बेचबी नहीं तो हम जेन चाबी गाड़ी हम तेल ल लेब आ ओइ सार के रुआक जाब हम सह। आइए जमीन बेच के अहाँ बाइक लेबे है आ उहे जमीन जरा से बाल के काम देत किन देतै? बाल नहीं सार हमरा केहू आके नहीं देखाबे, हमरा कुछो के धमकी नहीं। बाप रे बा, कुछो के जरूरी नहीं। जरूरी है बाइक पर बैठे के ऊ हमरा ऊ धमकी दौक आ सार नहीं हम आधा घंटा में गाड़ी छोड़ा के ले त हमर नाम नहीं भूला। हमरा नहीं ओते शौक नहीं बाइक पर बैठे के बुझलिए। बाइक के बात नहीं, तू बात नहीं बुझी छी, हट हट। हे भगवान केहन जे बियाह के हमर किस्मत बुझाइ फूटल छले, हट्टो करे झगड़ा करे मने रहे, कोनो करम के नहीं मरता बा।